ई वही भरि गाछी गेले गे तऽ कुका नहि केलकै जे हमरा आर नेमल आबि कऽ तोरा कुका करियौ ने। तऽ नहि बनबेबी घर के? कैला हम बनबाउ? हैं? तू बनबो न, खुट्टा के घर के बना ले, दलान के बना ले। हम तऽ कहै छी अपना ही रूपचंद जी बनवा लिअ, बुझली? तरवारी साइड के कोन पर है अपना ही के। हामी जी छोड़ दियौ, जकरा भोग पड़ती नहि तऽ आबै दी हमरा लए तऽ हमहूँ मारबै लात सीधे। हमहूँ कभी नहि कोनो धामी ओझा हमरा केना रहै छै डराइत, ओना डराइ ओना कान बनाइ। के हम जमीन तक चलि एलियै हिनके बात। हाँ चलू, कोनो बात नहि, छोड़। खर्चा बर्चा, खर्चा खर्चा बर्चा लगतै? 15,000। हमरा घर के? हाँ। और नेमल एकटा भूत है तही के। ये हे वो तो हाँ अरने में नहीं करू, कते बड़का चीज हवा नहीं से तो धामी जी बुझी ओ। तो द्वारे वो तो बड़का ढौआ डिमांड करी ना। अगर नहीं धिया पुता रही थी कोई ले तो कोना बात नहीं, कंचे में भर जाए। ओ तऽ हम एकटा बारी फूक में भगा देती, लेकिन बड़का गथर नहीं ना। नहीं नहीं करे भाई। ना ना। चलो धामी जी हे, लेकिन एक दिन अहाँ के हमरा ला आबऽ पड़त, हम बुझै छी। चलो हम आओ। तऽ कहै छी अपना ही जे हमर नंबर लऽ लिअ, बुझली? एकदम दिक्कत हैत अहाँके घरारी पर। के कुछ बात नहीं समझ लिए। कते बना सारा अरनेमा फड़े, लोग सब खाए है, एकरा कटा देबै, लोग सबके खाओ ला नहीं होते। फूक फाक 15,000 में अरनेमा लेने घर में नहीं पैसा नहीं, घर से अरनेमा है। कथी के देलकै? कभी हाथ दुखाइए, कभी ई दुखाइए, कहै कथी? मम्मी गे, मम्मी। हाँ। एम्हर आ ने कनिका। कथी भेलौ? कोन कथी भेलौ? कथी ई सब? नहि कथू, नहि कथू बेटी, ओ ने धेने छलियै, निमन छ? हाँ, बड़ चिकन छी, खाली गर्दन और दुखाइए, देह हाथ दुखाइए। नहीं कोनो बात बेटी, नहीं कोनो बात, तोरा कथू नहीं होतू, हम कुछ नहीं होए देबू तोरा। हमरा जेना होती तेरा तोरा ठीक करू बेटी के। कि जाने गेले के लागल है हमरा सब बाबू अत्य चिकन बेटी हमर सुथर देखे त आर कि जाने ले केरा कथी भेल, हमरा बेटी पर लगा दे अब, बजा दे अब। दिन रात झुरझुरा छी बेटी के चलते। गे बेटी, तू बाहर नहीं जाइए, बाहर कतौ नहीं जाइए। छोर छोर बोला तो खेले लागे चाहे उन्हीं कतौ जाए लागे तो नहीं जाइए बेटी, बुझले? देख जी दान के बोले नहीं झोले बेटी, बुझली? झाड़ फूक लागी, चल घर में दूरी बनाई बैठ, चल। इसी घर में जाते हैं, कुछ भोजन मांग लेंगे और पनहज कर लेंगे, ग्रहण कर लेंगे। कोई है घर में बच्चिया? बात कऽ लेने छियै अहाँ? हाँ, हम सभे बात कऽ लेने छी, केना कथी करऽ पड़तै, नहि करऽ पड़तै, कथी लिअ पड़तै। कते हमे बात कऽ लेने छियै? केना अहाँ ओहन बात बजै छी? हमरा पर विश्वास नहि है धामी जी? अहाँ पर विश्वासे विश्वास है ने तऽ पूछि दै छी ने, अहूँ हमरा पूछैत रहै छी ने। चलू ने ओतऽ बात करबै तऽ अहूँ सुनबै ने, कतेमे कहलियै नहि कहलियै, कतेमे करबै नहि करबै से तऽ सुनबै ने अहूँ। अहाँ तऽ खिसियाइए जाइ छी खाली। यौ, यौ, छौ, अहाँ तऽ खाली पैसे के बात में रहै छियै, पुच्छ पच्छ रहै भऽ गेल तऽ दुनू गोरामे नहि विवाद है। हे बाबा के अपना घर के बात कहिए कि नहीं कहिए? हम दोसरो बाबा के छी लगै नहीं बझै नहीं, एकरा जे कहबै तऽ कहूँ आर बात नहीं बिगड़ि जाए। एक मन होइए कहे के, एक मन होइए नहीं कहे के, की करू की नहीं। बहुत गंभीर समस्या में पड़ा हुआ है ये। के है ये? बाबा है। अच्छा अच्छा, खाइ दी, खाइ दी, भूख लाग कहलियै दीदी। हाँ। से अपने के बैसकी के सामान सब कीनऽ पड़त, लिखा दै छियै आ पैसा खर्चा होत 20 से 25 हजार। 20-25 हजार? देखियो तो यहाँ क्या काज कुमार बेटी पर लधना हुआ बनता 4-5 गो लाधा वाली। ए केना घूम रही बाबा। हाँ खाना निकलो ना जल्दी। जाइ छी, जाइ छी बुआ, जाइ छी। नहीं पिता। ए, घुमुआ करा करा तो सब कभी करेगा ना। घुमुआ बाबा छै घुम। हाँ मांग मांग का खाइत रहे है से सब है हे। अया बैसकी के बात होती यहाँ कनिका काट में खाओ। जी कनिया वक्त- वक्त बजौना खा लेते तो चल जती ना। वैसे नहीं पच बाबा खा लो ना तो चल जा। वैसे नहीं खाई हे भगवान, छोड़ दू बैसकी यहाँ के। देखी तो केना कोना बाल छ तू। लिस्ट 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 बता दियो जल्दी से। बताब पहले पैसा ओके करू ना तो खर्चा बेसी नहीं कहै छो। नहीं नहीं 2524 में भ जाए तो वैसा कम नहीं हो। आ कनिया कम कर देबो त नहीं होती, बेसी एक बार खर्चा तू बता देलो। 24.5 5 से बेसी दऽ दियौ। कैला देखियौ आ बाबा ओते दूर से आयल है त चार बाप रे, जे हमरा कमैनियो नहीं होते हो ये 3 महीना से हम तब छोड़ दी दीदी। ये बैसकी तैसकी में ना ओते मोल झोल नहीं होई, आलू भंटा परवर नहीं से कभी 30 रुपया किलो है त हमरा 25 रुपया किलो दो तू। है पैसा के कथी मुंह देखे छी, एते आसान कते निक घर है आ आ बेटी एते के सुंदर बेटी है ओकर जीवन बर्बाद कर देती पैसा चलते छी। हमरा हमरा सब बेटी के रह गेलै घर और कुछो नहीं, कथी लगा के एगो घर है। हाँ तो ठीक है, तब अहाँ के अपना बेटी के जान नहीं बचबे के, जब चापत नहीं भूत तब बुझब। गई मां गई। हाँ? की बज रही है तू? केकरा के चपते? केकरा बेटी के भूत? ए, चुप। बाबा ए! तोरा बेटी के भूत देखो। हाँ। ई धैल हो। गई मां के ना। अब ओकरा संगे संगे ई कलेक्ट के आदमी हो। ना, ना, ना। बुझला? ए चुप। ओइ लाठी से कपार फाड़ दम तोरा। ए चुप ली तो। देखली हमर पावर। बाबा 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 जय महाकाल। की बुझली तू? तोरा तोरा समझ में नहीं आबिया? देखो दामी जी के ताई उठा उठा बाजार तो असली दामी से पाला पड़ गेलै। तू एकर नादान बालक के हैं फूल जैसन बच्चा के तू कष्ट लै छी। अरे पैसा दू करोड़ पैसा लागी हैं तोरा आइ छोड़बू नहीं, तोरा आइ छोड़बू नहीं। ए चुप ली तो बीच में ले तोरा गदासा लिखा दे तू। चल चल साथ में। की करब लागल छ हमरा सब केला ना कैला जुलो। आप तू कभी एक दिन से आए कल हैं हैं केकरो घर में दखल देबी? नहीं, नहीं। केकरो देखो भूत चलाबे तू? नहीं, क्षमा करू, क्षमा करू। भाग गेलै बाबा, एकरा सब के लागी ना। ए आइ दिन से सुन ले, ये डुप्लीकेट धामी हो छै बनाए छोड़ दे, नहीं तो हमरा पता चलता तो तोरा गर्दासा लिखा दे बुआ। नहीं करबै छोटा बाबा। जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल। केहन ठकेरी सब है, ठक ठकेरी सब के दिया के फेला नाम चले पड़ गेल। ए बच्चिया तू शांत रह, कौन बच्चा के कष्ट देने चलो ओकरा ला। ए बेटी ला बेटा बाबा ला। तू छोड़ा लेबी हाथ तू एकरा से हैं? अभी तोरा छोड़े छोड़ के जाए पड़तौ। तू कथी बुझै छी हैं? तू एहि फूल सन के बच्चा के तू कथी अपना हाथ में तू धलबी हैं? तोरा अभी छोड़ के जाए पड़तौ। बोल जाबी कि नहीं जाबी? ए! बेटी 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 गए। ए, ए कन्या कनिका शांत रह रुका, शांत रह रुका, हम पूछै छी रुका। बौआ अनिता का हमरा आँख में चल तक मन केहन लगियो? शांति बुझाइयो मन? बेटी ठीक बुझाइयो? हाँ देह हल्का बुझाया पहले से। हल्का बुझाइयो? हाँ। हाँ। बाबा कते दान दै छना दिअ पड़तै? नहीं नहीं बच्चा, हमको दान दै छना कुछ नहीं चाहिए। बच्चा हमारे एक बोली पर तुमने खाना निकाल कर दे दिया हमको, बस हमको वही पेट भर गया। और तुम्हारे बच्चा पर आज के दिन से तुम्हारे बच्चे पर कोई काल पुरुष कोई कुछ नहीं आएगा। तुम्हारा ये घर जो है ना स्वर्ग बन जाएगा, स्वर्ग। लो हम जा रहे हैं। बाबा अपने खेबो नहीं करलखिन पटक देलके सब छिटा गेल। नहीं नहीं बच्चा, घबराने का कोई बात नहीं है। हमारे नसीब में तुम्हारा घर का ये खाना इतना ही नसीब था, हमने पा लिया, हमको संतुष्टि मिल गया। लो बच्चा हम जा रहे हैं अब। होते बाबा हे आ कोनो समस्या फेर पड़ती तो अपने जे जेहने बोलावे ना तो तेहने चलि अतै। हम अवश्य आएंगे बच्चा, अवश्य आएंगे। ठीक है। जाओ अंदर बड़ा जाओ। गोर लगै छी। खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो, जाओ। देखी ता एगो ई बाबा है जे काल कष्ट हाथ में लेनही गेलियै आ एगो ऊ सब छलै ठक ठेडरी आ ऊ जे ई लवली कनिया कही त ओकरे फेर में पड़ब हम। चुप, तू ही तो रहे सबके बोलबी। हमरा माथा दुखाइत रही तही दिन से तो तू अथी करे लगले। गे बेटी त हम तोरा चिंता में छलियै, हम नहीं ओते बुझली त हम जखन तखन कहने फिरी छलियै। ले चल, हम नहीं बुझली ओकरा बारे में जे ओहन है।